सावन के सिर पंचमी। सावन के सिर पंचमी में होइ छै। अखाड़ साउन भेलो ने, तऽ ई पंचमी भेलै। आइसँ 15 दिन ई मधुश्रावणी के पूजा सब पूजतै। अच्छा बौआ, पढ़ेबहक? हाँ, पढ़ा ले। आ पहिने तऽ लाइन रहै छलैया लागल ने काका? आब तऽ ओ की कहै छै के बाप रे लेकिन न एक बेर कहै छी की भेल हमरा, तऽ कनिया फोन केलथि, मार्केटमे रहियै, तऽ ई सब तऽ कहै छी कोनो अथी नहि, तऽ कहलथि यौ सब छीट लेलकै। हम कहलियै एहि सबसँ की हेतै? अहाँके दूगो नाग चलि एला दुआरि पर, हटबे नहि करत, ओ जोर खेलथि, फेर कते गोड़ तोड़ लगलियनि जे गलती भऽ गेल। ओ अहाँके विषहरा पूजा होइया तैं चलि गेला, नहि तऽ किन्नहु नहि जैतै। मतलब ई जे कहि देलियै तऽ धर्म केना नहि छै? एखनो धर्म छै। अखनो अहाँ विषहरा एलखिन हेँ, अपना लोकनिक जे दलान पर घराड़ी पर टहलै छथिन, कल जो माँ नहि, से तऽ चलि जाइ छथिन। किएक तऽ ओ परिक्रमा कऽ लेता, निकलि जेता। तैँ अपना लोकनिक परिवारमे कतहु एकरा मारल नहि जाइ छै। चलू पढ़ाउ, आउ एहि कात भऽ गेलै।